लू। क्या डिब्बा आइ नहि ने देलियै दोसर गोड़ा का? नहि देलियै। ए कथी कहब? लगन तगन रहै छै तऽ दूध दए दै छियै, गाम पर लोकके दए दै छियै। आ लगन नहि रहै छै तऽ हमर दूध लेबै? आइ तऽ कथी करबै, लेने रहै छै तऽ दिअ नहि पड़तै? आँय देखियौ, लेना रहै छै से बात नहि, दूध दै छियै तऽ सब दिना दिअ आ नहि दै छियै तऽ नहि दिअ, से कहि देलू। सब दिन दिया, कथी लए ओना बजै छियै तऽ? कथी लए ने बजै छियै? अहूँके भावे बढ़ल जाइए। भाव बढ़ल जाइए? भाव नहि बढ़ल जाइए, सुपत बात कहै छी। लगन महीना दूध नहि होइ छै तऽ हमरा डायरीवला अथी करै छै ने। लो भागवत, एहि गाँवमे सबसँ पहिले दूध हमही दिअ लगलियै अहाँके, तब जाकऽ सब दिअ लगल। आ उनटे हमरे सबसँ पर अथी करै पहिने दिअ लगलियै से बात नहि छै, लेकिन सब दिन दिअ पड़तै ने। लो ने कतऽ नी, लो ने ये। छी। दै छी तऽ बेर भेलै, दूध फाटि जेतै तकर जिम्मेवारी अहाँ लेबै। ओहि कतन से ढारू ने। दूध हमरा पतला बुझाइए। ओहन बातो नहि बाजब, बुझली कि नहि? भरि टा दियौ ने। हे तोरी, पैसा लै छियै गनि कऽ, आब दूध दै छियै कमि कऽ। तऽ कथी अहाँके उझला कऽ देत? उछलाबि कऽ रुको। हरे हरे के देबै तब ने हेतै। पैसा भागो, 6 महीनामे एक दिन दै छी, अहाँ दूध हरा हरा कऽ दै छी। अहाँके घरवाला कहने ये 6 महीनामे दै लए, आ तऽ हम हमरा पैसा दै लए अहाँके कहला नहि दै लए। दूध दै छी हम कि हमर घरवाला? आइ मेहनत करै छी हम, गाय मालके खिबै पिबै छी हम, दूध दुहै छी हम, आ कान ढोआ दै घरवाला। ये अहाँ घरके बात हम केना बुझबै ये? हमरा से दूध लै छै तऽ ढोआ हमरे हाथके देब, बुझली कि नहि? अहाँ जे मालिक के, अहाँके घरवाला मालिक छियै। मालिक घर वाला, तैयो हमरा पैसा देब। नहि, हमरा घरवाला अहाँके कहना ये हमरा पैसा दै लए। जाओ, हम दूध नहीं देब। जाओ ने, लऽ लेब दोसर पैसा दऽ देत को दूध। ए हमरा धाक नहि देखाओ, 100 भैंस लगै छै गाममे, चिड़ी फीसी हमरा नहि देखाओ। देबै दूध तऽ दिअ, नहि देबै तऽ नहि दिअ। सब दिन एकर झंझट एहिना रहै छै यार। कथी के झंझट रहै है? अहाँ अपना केहन झंझट छै से देखै छियै? तऽ अहाँ घरमे दुइ प्राणी अथी गार्जियन छै, एक गोड़ा होइ छै गार्जियन कि 10 गोड़ा? तब जब दूध हम दै छियै तऽ ढौआ हमरा हाथ के देबै ने। अहाँके घर वाला कहना ये ढौआ हमरा हाथ के दै ले ये। लू आब। हम आदमी छै यार, पहिने फरिछा लिअ, हमरा भीतर से चुनाव करवा लिअ, अहाँ मालिक छियै कि अहाँके घर वाला मालिक छी? लू ना दूध, लू ना। जुलूम ताल छै यार। और दियौ, भरि के दियौ, और दियौ। 5 टका कम रहैया तऽ लै छियै। दै छियै हमरा हाथके ढौआ से। आ एगो बात, दूध लै छी नहि तऽ पैसा हमरे हाथमे दे, बुझली कि नहि? हमरा खैर किने के लाबऽ के एक बोरा। आ फेर वएह बात। अरे भाई, अहाँके घर वाला के पुछिए ने, पैसा अहाँ लेबै कि उ लेत ये? हम लेबै, हमरा हाथमे देबै कि नहि से हमरा कहू खाली अहाँ। नहि, अहाँ हाथमे हम नहि देब। धरू हमर दूध, धरू। हे लिअ। ए बाप रे बाप, एकरे टा जेना मने आइ हमरा विचार से अधिकारी सबके आनि कऽ दुनू प्राणीमे चुनाव करवा लिअ, अहाँ मालिक छियै कि अहाँके घरवला मालिक छी? से हम फरिया ले, बुझली कि ना? अहाँके ओते इंटरेस्ट देखबो के जरूरत नहीं है। आ जते दूध लेने छै तकर हिसाब कऽ के साँझ पैसा दऽ देब हमर। साँझमे नहि हैत, हफ्तामे होइ छै हिसाब। अहाँ जा जा कहबै से से नहि होइ छै एतऽ, फेरो जुलूम ताल ए, छै। हम आब अहाँके कहियो दूध नहि देब, बुझली कि ना? बड़ झंझटिया छी अहाँ। हमर झंझटिया छै? तऽ के झंझटिया है? हैं? अहाँ झंझटिया छियै। कहाँ न आइ के धोआ दुहार से टपक नहीं, बुझली कि ना? हवा ढोआ तोरा हिसाब कऽ के दऽ देब, एक रुपया कम नहीं हम लेब। ढोआ कम करवा के ना दिया उतरै छी। कहियो ने कम लेने छै। आइ के बात की करै छै, कहियो कम लेने छै? तऽ लेने नहि 10 छियै। टका रहि जाइए तऽ 10 बेर खेखनी करै लए जाइ छियै हमरा एहिठिना। तऽ सुपत बसा के छोड़ देतै? आइ अहाँ छोड़ देबै? के कहैया छोड़ै लए? लो, हिसाब के साथ में दे दे, बुझली कि नहीं? साँझमे नहि, हफ्तामे हैत। अरे तो हमरा काम है पैसा के। तऽ काम है तऽ हमरो पैसा देतै तब ने अहाँके देब। ये जुलूम ताल छै यार। आ कहू, एक हफ्ता में अहाँ नहीं एबी तब? एक हफ्तामे कतऽ घर छोड़ के भाग जेबा, गाम छोड़ के भाग जेबा? कोन ठेकाना से सन आदमी सबके। एह बाप रे बाप, एकरे टा जेना टाड़ामे तेल जरै छै। आ हे, एगो बात आरो, जे दूध लेलियै ने ओकरे हिसाब करतै, लेकिन ओहो पैसा हमरे हाथ में देब, हमर मर्दबा के हाथ में नहीं। ई कोन लॉलीपॉप देखबै छियै हमरा? ई रससँ या फुसुर फुसुर बजलासँ नहि हैत। घरवला अहाँके कहना यऽ तकरा देब पैसा हम। ई बजर खसुआ कोनो करम के नहीं। ठीक है, अहाँ जाउ, अहाँ से हम कथी झगड़ा करब? हमर घरे वाला बात नहीं बुझी तऽ। भाग तऽ दूधमे पानिए देने रहै छै, तबमे एते गर्मी छै आ शुद्ध दूध कहियो नहि दै छै आइ तली। हम नहि चिन्है छियै एकरा। आ पैसा ले बेरमे केना दाँत खिस्ती करै लए आबैत रहै छै आ ओहिना जहिना पानि देबह तहिना परू मरतह। जुलुम जुलुम लोग छै। ए, दूध लाइए। ए, दूध लाबऽ हौ। की भेल? की तोरा मनमे विचार छौ? की? आइ एक हफ्ता भए गेल दूध छोड़ला, 3 महीना से दूध लै छ, अभी तो हम हिसाब करके पैसा देलह। हिसाब करके पैसा दे रहा, तू जहिना कहै छ तहिना पैसा नहि ने दए दै छै। तू दूध देलह या ओतऽ पैसा दए दै छै? ई पैसा के ओतऽ महीना लगै छै डेयरी में तब दै छै पैसा। 1.5 महीना का पैसा देलह, 3 महीना दूध लेलह, 1.5 महीना के पैसा बचल छ, कम से कम ओहो पैसा दे ना। हमरो माल जाल के खैर आनै के छै, भूसा आनै के छै, लार कीन के आनऽ पड़तै। खैर आनै के छै बुझलियै, लेकिन हमरो पैसा देतै महाराज तब ने यौ। बात करै छै यार, बातो बजै छै अंग्रेजी तरीका से बजै है ना। कोन तरीका से हम बजै, अहीं सिखा दिअ तऽ हमरा तरीका बजै के। अरे भाई 16 तारीख के कहना छै ने पैसा देबा तोरा। आइ के तारीख छियै? आ क्या तारीख छी? हाँ? आ 13 तारीख छी, 2 दिना बाकी छै, 2 दिना रुकऽ ने, एते दिना रुकला से भेला या 2 दिनमे प्राण छूटि जेतऽ। प्राण हमर नहि छूटै छै, गाय माल सबके प्राण छूटै छै, ओकरा खाना नहि मिल रहल छै, लार कीन कऽ आनै छियै, उधार वाला बाकी छै, पैसा दै के छै लार वाला के। सब चीज सारे दुनिया के टेंशन हमरे कपार पर के पटक दे। 500 टका हेतै तहीमे तोहर एते सोखर सुनबै छ। अच्छा ले ले, 16 तारीख के दए देबो, हटाबो। 16 तारीख दए देबै ना? अरे भाई कहलियै एक बेर दए देबै तऽ आब कए बेर कहबै ये? एनाहिए टाइम तऽ पास करै छै 1.5 महीनासँ। हमरो देतै तब ने, हमरो नहि देलकै ये, अहीं टाके पैसा नहि छै, बहुत गोटाके पैसा छै। हेतै तब। बात करै छी कोनो तोहर पैसा लए कऽ भागि जेबै हम? भागे वाला बात नहीं, हमरो पैसा काम काज रहै छै। आ तनी के देना दूध देलह रखलियै कहियो, छदाम छदाम दए देना छै पैसा। जब दूध दै छलै तऽ टाइम पर पैसा दै छलहक, आ दूध छोड़ि देलहक तऽ टाइम पर पैसा दिअ ओ लगलह। हेबे करतह, दूधे ने देबह हमरा प्रॉफिटे ने हेतै तऽ तोरा मानि ले हमरो पैसा देतै तब ने, फोकट के नहि ने आबै छै पैसा। अच्छा दए देबह तोहर पैसा, टेंशन नहि ले, लेकिन एकटा बात कहि दै छियौ। हाँ। तू अपना कनियाके कहि दिहऽ मुँह सम्हारि कऽ बजेलह, चौक चहार पर जे कतौ पैसा मांगि दै छै। हाँ। तऽ से कहिया मुँह सम्हारि ले लऽ। हमरा से नहि सुन, हमरा कन्या साहब सुनबह तू। कनिया? हाँ। एतऽ तऽ लेलह पैसा बहुते भागलह। यौ अहाँके दूध दै छी तऽ अहाँ पैसा किया नहि दै छियै हमर? मगर कते पैसा रहि गेल यऽ? 4-5 हजार रहि गेल यऽ। 4-5 हजार रे? तऽ। अरे सर महीन के दाम छौ दे 4-5 महीन के हजार। दाम छै 2 लाख अखनी, 10 डिब्बा लगै छै। 20 डिब्बा दूध के 4-5 हजार टका होइ छै, पढ़ि लिख लेबही नहि कनि सर, तऽ नहि दियौ। महीना मे दै छियै तऽ नहि हेतै? 20 डिब्बा दूध यऽ अहाँके? हाँ, 20 डिब्बा। ताहिमे 5 दिन अहाँके दूध फटिए गेल रहए, पानि देने रहियै कि की करने रहियै? ए, दूधमे पानि दै छियै? अहाँ बाजै छी जबरदस्ती। पानि नहि दै छियै, लेकिन दूध जे फटि गेलै तऽ हमरा शंका बुझेलै, बुझलियै? 2 दिना जे छै से 10-10 डिब्बा दूध जे छै से 10 डिब्बा नहि 5-5 डिब्बा दूध जे छै से अहाँके फाटि गेल। पैसा दे खैर देबै कि नहि? फाटिए गेलै, हमर भागल नसीबसँ फाटलै, नहि कोनो बात छै। पैसा जे छै से आबै छियै 14 तारीखके दए दै छी अहाँके। आ नहि देबै तऽ? आ देबै नहि तऽ कतऽ पंजाब चलि जेबै हम। 4 महीना बढ़बै छियै ने अहाँ? दए देबै यार, ओकरो बिहारियोके पैसा छै ने, ओहो कहै छलै। लेकिन एकटा बात कहू दियौ। हाँ, बोलू। ई बिहारीके कनिया जे छै से हम बुझै छी पागल तागल छै। आब से तऽ केना की कहलक अहाँके तऽ अहाँके ने था रहत। अरे सर कोनो दिना पैसा मांगे ले भीड़ जाइ छै यार। ए, तऽ दूध नहि लेना छै तऽ पैसा नहि मांगत, लड़ाइ करत, सब चीज छीन लेत। हँ तऽ कतऽ मांगतै पैसा? तब तब चढ़ाबऽ मांगत बेसी ने, तब ने देबै जल्दी। नहि हम पूछै छी ई तरीका नहि भेलै ठीक। अच्छा दए देबै कुटुम्ब पैसा, टेंशन नहि लिअ, जा। लिअ ठीक। महेश गाभिन यऽ कि बियाल? आब बिया वाला छै, दूध दए फेर। हेतै ठीक छै। अहाँ कते नीक आदमी छियै, अपना अहाँके हमरा तनी कहियो झगड़ा भेलै यऽ? हमरा की दूधमे पानिओ दए दै छियै अहाँ, तैयो हम अहाँके दूध लए लै छी। किया लए लै छी? शंखा बनल छै अहाँ संगे। कथी बनल छै? शंखा बनल छै। शंखा नहि रे सार, शंखा। शंखा बनल। हाँ लिए जाओ। कते दिनमे बिया भैंस? आबै जेठ अखाड़मे बिया हेतै। हेतै लिए ठीक छै, जाइ छी तऽ दूध फटि जेतै। जा। की छै रे?